बेटी तऽ वहाँ से छीन लेल गई बेट खौची बेटी नहीं ए रंडी हे तू हमरा सिखाबै छी हाँ हम नहि किछो देलियन तू हमरा नीक नीक किछु के हमरा से बचाबै छी ए यौ हमरा पुतोहके देखबो केलियै अहाँ मर गेल हन एम्हर गेल हँ देखियौ जे अङ्गना घरमे कोइ नहि छै बुझलियै ने अङ्गना घर ओनाही सुने पड़ल छै तू आज की कहब समझाबै समझाबै तऽ दिमाग हमर खराब भए जाइए बुझलियै ने ई कतऽसँ कतऽ बौआइत रहै छै कोनो भाँजे नहि लगैए एम्हर हमरा पुतहुआ के देखलक हँ हँ देखलियै गप एक्टिंग करै छह ओतऽ जाके देखह अंगनामे हँ अंगनामे कनिया कनिया छियै बाप रे बाप। की कहै छथिन कैसे कतऽ छलहक तू आँय कथी लए ताकै छलखिन ई कोन बात भेलै एक अंगना से निकल ताकै चलि गेलखिन शिक्षा नहि छनि बूढ़ सूढ़ वाला मरद वाला कोनो ई लिखे नहि ने अरे की करबै अंगना मे बकरा बकरी छै केम्हरो से चोर चहार हेतै खोलि के लए चोर चहार कोन संग छै अंगना मे बेसी पाछू नहि आयल करू कहि देलियै एक रति अंगना से निकले पाछू लागल चलि गेल छथि लक्षण नहि करब खराब छै हम तोरा गलत कहलियै हँ नहि गलत नहि करब आँय? मोन होइए कि जे खचारि दिअ खचारि बुझल की जेना आदत छनि हिनकर बेटी पुतोह पाछू लागल मरद छै एक बार साउस तक हमरा पाछू लागल जे कतऽ जाइ छै कतऽ नहि छै अंगनामे चैन नहि रहतै तहन पड़ोसनी अंगना चलि आबै छै बैठे लए से एक मिनट चैन नहि बैठल दैए हिनका होइ छै बड़ खान खान छियै हरा देलै हिनका चलो अंगना अंगना चलो देखै छियै तोर सम्पति हरा गेलै सम्पति लए बौआ घुरै छथिन पाछू लागल हिनका होइ छै हम बड़का नवाब छियै कहि देलियनि हँ ई जे पाछू लागल चलि दै छथिन से ई आदत सब खराब छनि छोड़ि देथुन ई आदत एना करथिन तऽ बेजा बात भए जेतै हमरा सन खराब कोइ नहि मिलतै हिनका ससुर छथिन ससुर जकाँ रहू कन्या की कहलियै की की खैनी काल्हे सधि गेलै सधि गेल हम की करियै सधि गेल एगो एगो पुड़िया कीन नहि छै पैसा चलू खाना खैनी सधि गेलै हर सब दिन हिनका 5 रुपया 3 दिन पर 5 रुपया खैनी हिनका सटै छै 5 रुपया मे ओहिना चलि आबै छै 5 5 रुपया खैनी 3 3 दिन मे सटा लै छै 5 रुपया खैनी लोक महीना दिन चलबै छै चलो एगो रुपैआ नहि छै हिनका 5 रुपया रोज हिनका चाही 3 दिन पर खैनी देखै छ दोकान खुलल छै एगो मंगा दे ने आ तऽ खुलल छै ने हम आनि देबै काल्हि चल अखनी रातिमे की खेबै राति के नींद नहि हेतै हँ सबटा नींद हेतै माथामे जे कीड़ा घुसि गेल छनि जे कनिया कतऽ गेलै तें नहि नींद होइ छै निश्चिंत सुतै जे कनिया गेलै हन कतौ अपन ककरो लग गेलै कोनो काज गेलै कोनो बेगरते गेलै हन तऽ आरामसँ नींद हेतै दिन भरि काम तऽ करै नहि छथिन ओहि टोल ओहि टोल ओहि अंगना ओहि अंगना तकने होइ छथिन कनिया कतऽ गेलै कनिया कतऽ गेलै हे तू तऽ बुझिते छह जे फेर भोर के पर पैखाना जे जेबै तऽ अच्छा पर पैखाना करै खैनी खेतै तहन पैखाना होइ छै हे एगो के कीन दे। नहि छै पैसा चलो ओते पैसा रहतै ने टिकली पता ले दाम रहै छै ने 5 रुपया रहतै तऽ बहुते काज हेतै माथा पागल केने रहै सबटा के ना गए की कतऽ गई रे गई कतऽ गेल रहियै किया की बात छियै कतऽ गेल रहियै बात की छै खाना बेर रहे बनेतो खाना की कहबी की बनेतो बता देबी तखन ने हरो खाना की बनेतै नहि बनेतै एक क्षण अंगना से बाहर नहि भेलै कि दुनू बाबा पोता के से पहाड़ उठा लेलियन माथा पर के अनौनी नहि तऽ मने अनौनी लागल फिरै छौ छियै बौआल फिरै छियै हम जेना तोरा सब कहै छौ कि हँ, तू सब अंगना से नहि बाहर होइ छै हम कहाँ जाइ छी पाछू लागल जेना बाबा छौ तेना पोता छौ तो तोरा बगैर नहीं चले वाला छै हमरा बगैर चाहिए तो तोरा हाँ तोरा बिना चलि जेतै हमरा बिना नहि चले वाला नहीं चाहिए तो सबटा हमरा दिमाग खराब करै छौ गई में चुल्ही में तऽ पजारो नहि देलकै हँ है अंदौली वाली है है हमारा बता तो की करै छलक बैठल है भनसा भात नहि भेल तोरा घर में की छल रखल अहाँ तऽ नहि छली तऽ मतलब सोचली मम्मी एतै तब ने बनेती हम नहि छलियै हम खोचा वाला के केली चाउर दालि की आटा की हम नहि छलियै की नहि छलै घर में चाउर नहि रहै कि आटा नहि रहै कि तरकारी नहि रहै की नहि रहै जरना नहि रहै माथा में की सनकल आँय हम नहि हम सब उठेने गेल रहियै की हम खोइछा में लए गेलियै सब चीज बैठल छलियै मलिकान जकाँ घर में नहि कुछ रहै तऽ हम की बनेतहुँ रे नहि किछो रहै तऽ तू की बनेता रह दिमाग नहि छ माथा में की फसल छ चारि झाड़ू देबा ने सबटा दिमाग सही भए जेतौ आप बुझलह तो बर्दाश्त कर की बर्दाश्त करे की बर्दाश्त कर कब की लागल छै अंगना सब्जी उठा के लए गेल रही की? आजू तो रहबे नहीं करो। आलू नहीं रहे की? नहीं रहे घर में आलू नहीं रहे। कथी तू आन के बना? देवला नहीं रही। पैसा हमरा जन रोज हमें पैसा देबो से साल में पैसा तोरा शिखर खाले पैसा होइ छौ, गुटखा खाले पैसा होइ छौ, तोरा तरकारी आनले पैसा नहीं होइ छौ। सबटा के हम ठेकेदारी लेने छियौ। घर में आलू नहीं छलै हन। रहितो तो बन गई रहितो ना। तऽ रहतै की केलको आलू? आलू तऽ की केलको? रोज 1 किलो के आलू जे आबै छै से की होइ छै आलू? 5 गो खेनहारो छौ ने सेहो। 5 गो खेनहार छौ क्या? तू और आयल नहीं तऽ नहीं होइतो रहै। हमरा पैसा रही। पैसा तोरा शिखर खाले पैसा छौ, गुटखा खाले पैसा छौ, तोरा और ले पैसा नहीं छौ सरकारी आ आनै एगो लए। बात बता। की? आई मारना बहुओ के सामने में तोरा जरूरी रहै तऽ छौ? बार बने तू हमर आरती उतार तोरा। तू बड़का पैगम्बर, बहुत तोरा बड़का पैगम्बर भए गेलौ हन। कनियो हमरा इज्जत रह दै ने। इज्जत रह दे ना, झाटिया दबा। हम इज्जत लए के एलहु तऽ इज्जत ऐलान करे कह इज्जत तर से बैठे जा, हमर चीज ओरिया के चले ला। नहीं राम जते तऽ कहि जेतै हमरा घर नहीं राम झाड़ियो जेतै से आ कहल जेतै, जेतौ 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 जेतौ। हम की करियो रे? हम की करियो? कहै लए जेतौ। सबटा घर में जते तरकारी छै से एकरा उसैन के राखि दै छै, कहिया जोड़ै लए। अरे छोड़ दियौ, रह दियौ, बनै के तौ नहीं बनै के तौ खाइत रह। अरे ए, की करे? चल सुतै लए। की कर सुतै लए? चल हे हे उठ गुरु भरसा कर। हमर घर वाला तऽ खेतै की मर्दबा जे ओतऽ गेलै हन कोदारि लए कऽ, भिनसर जे गेलै आ 1.5 कट्ठा खेत कोरि के एलै हन कोदारि से। मर्दबा खेतै नहि। हम नहीं जन कोई। तू तू एलै कोरि के की? तू क्या कहै छियै सुतै लए चलै लए? की कर? क्या करी तू? चल भानस करे क्या ने कहली? नहीं रहू घर में कुछ। नहीं रहू घर में, जेहा छलै सएह। ओ रोटी बना के नहीं रखतो रहै दूगो तरकारी, बाद में बुझल जेतै। बियाह कए देलियनि एही लए जे चल सुतै लए, भानस भात छोड़ि कऽ चल सुतै लए। आइ रे तोरी, तोरा घुमै से तो फुर्सत नहीं। हमरा हम कुछो करै छी तैसे तोरा मतलब? देबही तोरा हिसाब घरमे लेबे जोड़ चित के गे? के के जोड़ चित के दियो, जोड़ चित कर दियो। ए कनिया, किया झगड़ा कर जाइ छौ? आ चुपचाप रहो, इने बात से बेस लबर लबर करे के बीच में हमरा समझा की की करै छी हम। तऽ झगड़ा केला से कोन? झगड़ा केला से ई एखन तक चूल्हा नहि जोड़लक आ ई कहै छै की जोड़ पेटा, चलू सुतै लए जाइ छी सुतै लए। तोरा की छ? तू तऽ अपन अंगने अंगने घुमैत रह ने, हैं भूखल रह। आ चुपचाप रहो, बेसी बाजत नहि। अरे हम सब दशा भए जेतनि। मन बढ़ाबै लेलखिन हन से ई साइड ले लेलखिन हन। हम अंगने अंगने, हम अंगना रहै छै तैसे की मतलब भेलै? ई चूल्हा के खबरी सके चूल्हा के छोड़ि के बैठल रहतै, चूल्हा के चूल्हा के छोड़ि, चूल्हा के छोड़ि के बैठल रहतै। आ सबटा के साइड देबू। भिनसर से तोरा बकरी बान्हल छै, ई रे दूटा बकरी चरे आनै छियै। एखन बहू के कहै चल सुतै लए, सुतै लए चल। चाप चलि जेतौ एतऽसँ। हमरा घरमे बेसी कानून नहि बगाड़ैत, पुतोहु के नहि कहबै। हम तऽ चलिए जायब, कनि हमरा भूख से पेट में जुन्ना जकाँ ऐठैया। कनि छ तऽ कुछो हमरा दिनको छ तऽ खाय लए दए दे, हम जायब सुतै लए। तऽ खाय लए दै छियनि, चुपचाप चलि जेतै बैठे तू लए। सब कट या मर। ऐ ऐ दऽ खाय लए, खाय लए दऽ कऽ। अरे जे आनब से कनि बेसी जा जे। अरे अगराही लागल छौ, अगराही माल छै बान्ह चट सन लेका माल छै, फिर से बान्ह से माल के खाय ले ओने ताकत छथिन कन हमरो लाबा। भूख लगै छै। तऽ भूख लग पहिले माल के सानी लगेने लगेना, पहिले सानी सानी लगेने या खाय ला अगराही लागल रहै छौ भरदम। जता ने सटि गेल दाना खाय ले। नहीं ई की देलक रोटी खाय ले? रखा रोटी के। मार दवा हेतै खेत कोर के मार दवा। ई खा के चर्बी मोट भेल जाइ छै, रोटी खाय छै। दऽ घर में चाउर छै तऽ एक मुट्ठी चाउर दऽ फाँकि लेतै, चलि जेतै पानि पी कऽ। रखा रोटी घर के। रोटी दै छथिन खाय लए, आदर से एलखिन खाय लए। ओहिना तऽ चर्बी मोट भेल जाइ छै। अंगने अंगने बौआ के पछुआ घुरै छै, तखने घुरै छै, कतऽ गेलै कतऽ नहि। हे कतऽ गेला खाय लए आनै लए? हे एक मुट्ठी चाउर लेब तऽ एते टाइम लागि गेल हन। आ हिनका ई कोन आदत छनि, पाछू बैसै छथिन? आँय मौगी पाछू मे ठाढ़ा छै, पाछू मे कोनो ठेकाना छै। बूढ़ छथि, बूढ़ नंगरी छथिन। है दहक नहि खाय लए। हे बेट खाउ की बेटिया गई, घर में तोरा चटनी लागि जाइ छौ, दे ने खाय लए गई। एक मुट्ठी चाउर लेबै हिनका एक महीना लागै छै। निहारे छै केहन के जेना चाउर में कंकर होय। ई हमरा टूटतै? नहि, ई नहि टूटत। आ छलिया सुपारी टूटैया? अरे छलिया सुपारी के तऽ लोढ़ी लए कऽ चूरि कऽ मुँह मे कऽ लै छी। इहो लए जाउ, पानि फुला लेब गमछा मे आ फूलि जायत ने तब चिबायब आ सुति रहब पानि पी कऽ। ई जे आशा पेरी ताकै छै जे भात रोटी छौ घर में तऽ से हमरा देत खाय लए, नहि छै रोटी। दूगो मर्दबा हेतै, मर्दबा खेतै रोटी। जाउ आ नहि खाय तऽ ओहो राखि दियौ, जाउ सुतू कऽ। माँ, तनी बाबा के रोटिए दे दे। हँ चुप, बाबा के रोटी दे दिए। नहि टूटते जन कहि देलियनि हन, जे देलियनि हन खाय लए से खेता तऽ खाता, नहि खेता तऽ भुखले जाउ सुतै लए। आ ई बात मर्दबा के कान मे नहि दैत हथिन। मर्दबा के कान में जेतै तऽ काल्हि से इहो बंद भए जेतै। बड़े टॉर्च लए कऽ अंगने अंगने तकने घुरै छै, तऽ आब देखेथिन हमर ताल। ओ जे खाए कऽ चर्बी मोट कए देलियनि, तैर भूजि कऽ खिबै छलियनि तब चर्बी मोट जे भए गेलनि, तऽ टॉर्च लए तकै छथिन कतऽ गेली कनिया, कतऽ गेली कनिया। बुढ़ चौदह सए डरमेला बता हम बेटा के कहै छियै ई कहत ई चौर देलक हन हमरा। अच्छा कहथिन बेटा के, बेटो हमरे जुत में एतै, हमरे मुट्ठी में एतै। हम ने बुझै छियै मर्दबा के, हम ने बुझै छियै की करबै नहि करबै, से हिनकर बात चलऽ देबनि। 4 बेर कानि कऽ कहबै मर्दबा अपने पास कए जेतै बात के। तें कहै छै भलमनसा के काज छनि तऽ जे दै छै से खाउ तऽ जत सुतै लए। हम नहि खायब भैया, हम राखि देलियऽ। ठीक छै, अपन चाउर रखा, आबै छै छोड़ा तऽ हम छोड़ा के कहबै सबटा बात। अच्छा जाओ कहि दिहथिन। जाइ छी हम। हाँ ठीक छै, कहि दिहथिन, हमहूँ देख लेबै ने। एते दिन से कपड़ो नहि देलक हन, आँय, आब तऽ खेनाइयो पर आफत कए देलक हन। बाबा पानि पी जा, पानि पी जा। हाँ लाबऽ जाइ छी, पानिओ पी के तऽ सुति रहब ने। किया ना बजै छह गौ? की करबऽ, बजबै नहि तऽ केना बजबहक तू? फेर बुझबै? आँय? बजबह तबे ने बुझबह। तैं ने आब कह, हमरा मुँह मे दाँत यऽ आँय, आ से चाउर देलक हमरा फाँकै लए। आ एकेटा बीच मुझा जे खुट्टी नहि हूँ? नहि छै दाँत ना, आ से हमरा चाउर देलक हन फाँकै लए, ओ चाउर हमरा खायल हैत? आँय, रोटी दै छल हमरा खाय लए, से रोटी हाथ से छीन लेलक, बुझलक ने, आ कहलकै जे तोहर बाप एतो ने तकरा देतो रोटी खाय लए। मने पुतहुओ बड़ नीक ओरिया केने रहक न, गई रहक तू यहाँ तक जे न आनयक ताकि कऽ। तऽ माइयो तऽ तोरे छियौ ने। आनयक तू यहाँ ताकि कऽ न। हैं? तैं दै छ रसगुल्ला जे चाउर बजा जे पीस के देने रह बना के रसगुल्ला खाइ जा हमर नाना, तहिना आइ चाउर तोरा दै छ फाँकि के फाँके जा, जे तऽ हैबिट रसगुल्ला बजा तोरा पड़ै छ न। अरे ओ हमरा नहि दै छौ, ओ अपना लए रखै छौ ओरिया कऽ, तेहने पुतहुओ छनि। आइ हमरा संगे करै छौ तऽ काल्हि पुतहु तोरो संगे करतौ, ओ तऽ बदला होइ छै। जाइ छी सुतै लए, जाउ। अच्छा पानि पिया ने कनि। हाँ पानि पीलहुँ, आब हम नहि जायब पियब, आब पेट भरि गेल। पानि पी कऽ? हाँ पानि पी कऽ जाइ छी। रसगुल्ला के तोरा याद अबै छौ जे चाउर पीस के जे रसगुल्ला देने रह? कहत एक तऽ बहिन चौथ के खाइयो के दुख, दोसर में सुतैयो के दुख, ई बकरा बकरी सबटा बुढ़चोदी के एते आबि के बैठल ये। नहीं ही हट भाग भाग, जा नहि होइ छ। हमर पुतोह जे तोरा सबके पोसने छ ओकर कलेजी खैह, जा न हैया हम सुतै छियह, हम तऽ भरि पेट खेलहुँ, जा। सतनाम सतनाम सतनाम। बाबा हो की बजा हो? ना। किया एते बजै छौ फच फच? रौ झाड़ू तूहू खेला। हाँ। झाड़ू तोहर बहुओ खेलको। ठीक। बुझली ना, आ भरि थारी चाउर हमहूँ खेलियो। ठीके गप कहलक तू, हम तऽ बिसैरे गेल रहियै। बात छै पहिलुका धिया पुता जे मारे ने से याद अखनो तक छै। हमरा तऽ याद छै जे मने कनिया बीच मने कनिया के जे मारै के से तऽ हम बिसरे गेल। अच्छा तोरा हम जानि दै छियै। अच्छा जा। आ तर तर के भागि जेबो हम। अच्छा जा जा देखक गप। घुमा ना दाबि दै छै नीकसँ। बाबा हो आब खिस्सा आर नहि कहै छै एको अरे अरे मर नहि जाइ होइ छै बूढ़ हड्डी के दाबै लए सेवा करै लए, उ आब जी के की करतै? हैं बाप के जानती तऽ कनि फल मिलतो रहे, हमरा जानती तऽ सेवा के फल मिलतो रहे। उठ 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 उठना उठना जल्दी उठना उठना, जो मौगी कहीं चढ़ तो भूज के खा ले, कहीं चुपचाप जो जो। दुनिया में कसाई म्या नहीं तो कहिए। हे राम हे राम हे राम। चुप रहत कि हम राम राम करे ले लेत हन। घोर कलयुग घोर कलयुग। की कलयुग गेलै? पड़ल पड़ल खाइ छथिन आ हरि के गुण गाबै लेलखिन। हरि के गुण हमर गुण नहि गाबै छनि। देलियन खाइ लए दै छलनि खाइ लए तऽ कहलकै पाछू लए कऽ ताकै लए कतऽ गेल छल टोला कात घुमबै। अरे की खराब भेल माथा कुरियाबै छी तखन से कहै बौआ चलू सुतै लए, सुतै बेर नहि भेलौ हन, जो सुत कऽ आ कहि देलियौ हन मर्दबा आबै छै दुनटा घर से बाहर नहि होइया, सुत ले बौका आंदोली वाली है जा सुतै लए बैठल छ तखन से। आ कोनोटा बात मर्दबा के कान में नहीं जायके चाही। चुपचाप जाके सुत गो। खइहँ एक थारी। एक बात कहियो माय? की? तोरा से नीक हमर सौसे छै बढ़िया। तबर छै सौसे तो जो ना सौसे लंग। कतऽ कतऽ छै बैठल? ओते जाइ छी। जो ना। दूगो रोटी बचै छौ ने। कोरिया नहि तर कमाइ में धने छ दूगो रोटी बचल की दूगो रोटी बचल की आ मतलब? कनि कनि दए दी तऽ हमहूँ आधा आधा खा जेती ने दुनू आदमी। से लाइ तब सीधे भए जाब सुत गो चुपचाप। चलू एक बात कही सबसँ बढ़िआँ रहत अहाँके माँएके फोन करै छी ओते चलैके यऽ। देखै छी बाबू सियोट भेज जाइए मोटाके एकदम 3 धूर पेट पेटे पसरल जाइ छै।